अढ़ाइए गिरह। हाँ, बियाह दान तऽ भऽ गेलै, बड़ चिकनसँ रहली रसली बसली, एगो धियो पुता भेल। देखी ससुराके दाना पानी खेली, मोटा कऽ सिलौट भऽ गेली, 5 हाथके बढ़ि गेल। आ मसरुआके हमर घर वाला गए गे, केकर शपथ खा कऽ मरकी वाला जनमल रहै, 2.5 फीटसँ 3 फीट नहि भेलै। ओतबे टाके ओतबे टा करममे रहै, जतऽ जाय भरल देह धिया पुता रहे। आ अबै केनियोसँ घुमि कऽ कहै कथी गे कलकतिया वाली गै, हमरा लोक कहैया रे हगना, रे हगना घरवाली बड्ड सुन्दर। हम कहलियै आइए तऽ सुन्दर के सुन्दर नहि कहतै, हमरा नैहरामे कहाँ केओ कहैया जे गे कलकतिया वाली गे तोहर घरवाला 5 हाथके हौ छै तऽ बंठ तऽ बंठे ने कहतै। हमरा कहै कथी, गाँव घरमे इहो एकटा समस्या रहै, जाहि कनियाके बेटा होइ ने पहिले पहिले बड्ड मानदान होइ, जे भागशाली कनिया है, आ जकरा बेटी होइ तकरा जे है से कुभाक कहै जे बेटी भऽ गेलै, केहन के करम है, केहन घरमे केलकै। तऽ हमर घरवाला कहै गे कलकतिया वाली गै बाजी ने जे तोरा बेटा भेलो तऽ हमर बाप मतार गाँव समाज सब तोरा बड़े मानतो। गे काकी गै हम तऽ मजाक केलियै, हम कहियै कथी आइए या गाँवमे सब अहाँके हगना कहैया, आ बेटा जे होत तऽ पूरे गौआ बेटाके नाम पदना पदना कहऽ लागत। गै दैया गै हम मजाक केलियै, मर्दाबा सीरियस रह। हमरा कहलकै देख मौगी यदि बेटी भेल तऽ तोरा तेज कऽ चलि जाब। दीदी गै छठि परमेश्वरी के अर्घ नहि देली कि दुर्गा माई के खोइछ नहि भरली कि काली माई के खोइछ नहि भरली। कहबी है जे कर्म हमारा लिखा विधाता मेटाने वाला कोई नहीं। गै वही साले हमरा भगवान एगो बेटी दऽ देलको। आब देखी बेटी के नाम सुनते हमर घरवाला कतऽ ने कतऽ बौर गेल, बुझले। देखत होबी वीडियो सबमे जे कलकतिया वाली के घरवाला बौरले रहे। हाँ, लेकिन 20 बरस भऽ गेलै केना कऽ अपना बेटी के लालन पालन कयने छी, पढ़ैने लिखैने छी, जे पूरे गौआ के कहै छियै कोइ आदमी देखले है जे कलकतिया वाली के बेटी बेटा ओहि कोनमे कोन छलैया ठाढ़ भेल। आँय देखी गए हम देवर संगे फोटो खिचबै छी। हाँ केना छी बौआ, ठीक छी ने? बुझलै तऽ कोइ नहि देखतऽ। आ गाँव घरके मौगी सब कते फकरा पड़तौ गे, गे घरवाला बौर गेल या टिकुली सेनुर कते झमकैने रहै। आइ गे गे घरवाला बौरै है तऽ लोक टिकुली सेनुर छोड़ि देतै गे, मरतै तब ने छोड़बै। हम तऽ कहै छियै जे कतौ रहे घरवाला आबाद रहे, ताहि दुआरे टिकुली आ सेनुर करै छी। पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नूरिया, के करब करब हम टिकुली से नूरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपनमा, मोरा टूटी गेलै सपनमा। सब सपना टूटि गेलै। लेकिन आइ काल्हिके समय केहन भऽ गेल है दीदी, केकरो जे रोड पर एक्सीडेंट होतौ ना तऽ कोई आदमी हाथ पकड़ कऽ उठबा ला नहि जतौ, सब मोबाइल लऽ कऽ दौड़तौ जे केना भेल। केकरो घरमे पहिले आगि लागि जाइ छलैया गाँवमे तऽ गौआँ सब डोल बाल्टीन तसला लोटा लऽ कऽ दौड़ै छलैया आगि मिझबला। आब से सब नहि, एगो मोबाइल लेतौ आ वीडियो करतौ जे कथी पहिले जरली, आ ओहि पर से डब करतौ। देखियौ गाइज हमरा गाँवमे बड़का आगि लागल है, दूर निर्लज्जा निर्लज्जी सब। जे पहिले गाँवके बचो ने तब वीडियो बनबै जाइ जी, से नहि करता। धिया पुताके बात रहलै आइ काल्हिके नया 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 खून वाला सबके मतारिके कंठमे छुरा भोंकि कऽ पल्सर कसबेतौ। आ 4 दिनमे टन गरे से कोनो थानामे ढोकायल रहतौ, कतौ बाइकके एक्सीडेंट कऽ कऽ पड़ल रहतौ। देखी लोक धिया पुता के ओते प्यार दुलार से लोक पोसैया नहि। घरमे काम कऽ कऽ बोनिमे काम कऽ कऽ तब तो बच्चाके पढ़बा ला मधुबनी पठेबही, दिल्ली पठेबही जे बच्चा पढ़ै है। लेकिन बच्चा केहन होइ है बुझले? बच्चा एहन आइ काल्हि के भऽ गेलैया जे बाप मतारिके प्यार दुलार बिसरि जतौ यूं के यूं। आ कोनो आवारा छौड़ा जे मोबाइल ने कहि देतौ हाय स्वीट हार्ट, ले ना, बाप मतारिके छोड़ि कऽ भागि जतौ। आ ताहि परसँ गौआ समाज यदि झँपहो चाहतै तऽ ओ लड़की वीडियो बनेतौ एना कऽ कऽ छौड़ाके बगलमे धऽ देतै आ कहतौ गे माय गे, ये छौड़ा पर मुद्दा कयने छीही, वापस बलू कऽ ले, ई छौड़ा नहि लऽ कऽ भागल है, हमही लऽ कऽ भागल छी। गे बेटी साहब, गे बेटी सब, एहन करम नहि करै जाइ छौ जैसा कि बाप मतारिके मूड़ी नीचा होतो। हाँ, आ ओहन ओहन बेटा सबके सेहो कहै छियै, धिया पुताके कहै छियै, आइ आइ बेला गाँवमे कलकतिया वाली आयल है, लेकिन सब धिया पुताके 10 अङ्गुरी जोड़ि कऽ एके गो बात कहब, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी माही के इज्जत बुरा देलही। ध्यान से सुनिए बेटी साहब, जाबत काल तक बाप मतार के तिजोरी चोरा के भागल रहबे गहना गुड़िया, ताबत काल तक तऽ मधुबनी के 5 स्टार ने बैठे तब दिल्ली लऽ जेतौ, बर्गर पिज्जा खिएतौ। आ ढौआ जे सठि जतौ तऽ ठोठरी पकड़तौ आ कहतौ बाप मतार से ढौआ लऽ कऽ आग गै। लड़को के तू गलती केना देबही दीदी? मोछ के पम्ही निकलै है कि लभ करऽ लगै है। कमैतै तब ने बुझतै केना नून हरदी भेटै है। तऽ तो सब ओहन लाइ लपस्सामे नहि पड़िहे, अपने तऽ खाइत रहबे। आ बाप गाँवमे नहि घुमि सकैया, मतारि 4 गोरा लग बाजि नहि सकैया। जखने बजतै तऽ कहतै चुप तोरे बेटी तऽ भागि गेलो, कहतै कि नहि कहतै? ताहि दुआरे खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप के, हाँ दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। सब गोरा के कहै छियौ एहन करम नहि करै जाइ जी है। आब तऽ हमरा अपनो बजैत लाज लगैया दीदी, बुझले गै, अपनो जर जबान